मौगी किया दौड़ल आबै है बाप बाप कऽ के आँय की भेलै एकरा बुझा गाय गाय एने एना बाप बाप कऽ के किया आबै छै तू आँय की बात अहाँ एतऽ छियै हम कत्ता कत्ता नहि खोजली मारबा हम बिल्ले तऽ भागि गेल छलियै आँय कि हम माल जाल के एने देखै छलियै गे कत्ता कत्ता नहि खोजली की बात भेलो किया एते हाथ में अहाँ गाय माल के खोपचा में बैठल रहू ओतऽ जुलुम भऽ गेलै जुलुम भऽ गेलै ओतऽ जुलुम भऽ गेलै अहाँ मरवाई कोन जुलुम भेलै गे अहाँके बड़का भैया अंगना घेर लेलक हँ घेर लेलकै अंगना हाँ तोरी बहिनी कोनो बातो विचार नहि आ तकर बाद अपना मन से अंगना घेरे गे एतबे नहि हम जे कहलियै कि भैया अंगना कथी ला घेरे छथिन हाँ। तऽ हमरा गट्टा मरोड़ के कहे मोगिया भाग जो नहीं तऽ पाती पाती दाग देबो अरे तोरी में मतलब तोरा गट्टा मचोड़ देलको तू मना के ली तो हाँ ओकर ही मजाल भैंसुर भ के भाबो के गट्टा मचोड़ देता है हाँ? आगे अगल बगल वाला सबने कुछ कहलकै ओकरा उ केकरो मोजर दै है अगल बगल के कोनो समाज के मोजर दै है के भैया नहीं मोजर दे हाँ नहीं उ एते बढ़िया भ गेलै से ककरो मोजर नहीं देता है हाँ जे समाज के लोग ओकरा समझावे बुझावे तेकरे उ गैर पड़ै छै बुझहक उ एते बढ़िया जे दोसरे के गारि दै लगतै नहीं हाँ ओकरा तऽ हम देखा देबै नहीं कुट्टी कुट्टी काटि देलहुँ तऽ हमरो नाम चुनालाल नहीं चल तऽ चल हम एकरा अखने देखबै छियै चलू जल्दी सनमा चलू नहीं अमीन आयल नहीं कुछो आ ओ अपना मन से जे मन हेतै से करतै अखन अमीन एलै नहीं बंटवारा भेलै नहीं अपना मन से ओ अंगना घेर लेतै बड नीक कहै छलै हमर एको बेर भैया। पूछो ताछ ने हमरा एको बेर पूछताछ ने जाय देखलियै ने केना केलक भैया नहीं नहीं तना अपना मन के मर्जी आ बहू के कहलक भौजी से बड़ा पैघ से बड़ा पैघ चलता आई अखने हम देखा दै छी। जल्दी चलू जल्दी की बुझैया लोग के नहीं मोजर देती लेकिन हमरा मोजर तऽ देतै ना कहाँ गेलू आउ ने खुट्टा लऽ के ई खुट्टा भऽ गेल छै दोसरो खुट्टा गाड़बै ने लऽ के तऽ एलो है भेजा करत रहै छी बेगर बास से कहाँ रखबै अतै राखू ने अतै ठीक छै लिअ एतऽ राखि दू हँ हँ ठीक छै ओकरा से हँ बजबै के नहि छै आब तऽ घेर लेलियै ने हँ ई नहि से ओकरा से हुलुर बुलुर जेतै बतियाइत रह हम कथी लए ओकरा से कोनो लेना देना नहि तऽ ठीक छै हमरा नहि छै लेना हँ से देखै छी देखब तऽ अहूँके हम बाजब एते हमरा जे रगड़ कऽ लेलक ओकरा से कोन लियाबी सगा बात करैके हमरा काम नहि जरूरी छै तऽ ओ अपना के रहतै अपना के रहब चल सबटा तोड़ फाड़ देबै जल्दी चलू हट जा। ए हे के कहल के कहल तोड़ना बंद के कहल कर तू सबटा तोड़ के कहल के कथी रे फेंक फेंक किया करबी किया करबी चुप धोचिया निर्झन हे तोरा के कहल के भुटिया तोरा के कहल के घेरे ले अपना मन तू करवाई लिया के कहल के घेरे ले करवाई लिया रगड़ होइ छलो ते घेर दलियो हां कथी के रगड़ कथी के नहीं अपना मन तोहर बाप के कते कहै छै छोड़े ला नहीं हाय। तो काट देबो सोचे फाड़ देंगे काट सोचे देबो पार्टी काट देबो सोचे फाड़ देंगे छोड़ दो हमर से एक पर उखाड़ सकै क्या समझता है क्या समझता है मोर भाई है तो अपना मन से देखो मन किया के नहीं बोले करेगा नहीं किया के नहीं बोले ना धोचिया भाई बात करता है नहीं यहाँ पे अमीन आया नहीं पर पंचायती हुआ हैं? नहीं पर बंटवारा हुआ ये सब अब नहीं काट दे सकै नहीं तोरा ए, फाड़ दे फाड़ दे सोचे पड़ता सोचे पड़ता कथी सोचे कपारे फाड़ दे बलबल खून कर दे। बच्चा करै छी अपना मन से हां करबै अपना मन से हाँ, तोहर ए, उजाड़ देंगे ए, सब चीज को बल फाड़ देंगे ए, बजा ओकरा तो होइ छै ए, मगी ला एकरा तऽ होइ छै की एकरा हाँ, तऽ की होई अरे एगो लकड़ी आर फँसि गेलै अथी फँसि गेलै गोली निकालतै से एगो लकड़ी लाउ ने तऽ लकड़ी लेबै लकड़ी कहाँ छै हुआ जी आर मिलै नहि छौ कहाँ मिलै कोनो चीज नहि मिलै छौ गे मगी गे ला ना गरा साइता लगे गे खुरपियो लाना जल्दी सन ला जल्दी आइ हलाइ दै छियै ला चल साला के भोता खुरपी के एकदम रता रता आ दै छियै आ तोरे हम अखन के हम गर्दन में उतारि देलहुँ तऽ फेर हमरो नाम सुनावा ये खुरपी लेके गर्दन काट देबै मरबै तू चुप्पे चाप रह तू तऽ बाजबे नहि कर बात करैया खुरपी लऽ कऽ ओकर गर्दन किया काटबै के हैं जेबै बैगन कमाइ लए ताहि दुआरे पिजा रहल छी हम जाके कहि दियै कि अहाँ बैगन कमाय लए जाइ छियै सोझे हम काटि देबो तोरे हम तोरे काटि देबो तू यहाँ छा सुपने खा बनल। तो गोलियो फंस गेलै, निकल गोली। हाँ। बंदूक लगवा के कर छियै। गोली मारबै गोली। केकरा? बनैया सुगर के। है बा बना सो की करबै मार के? मारि के हाँ? खेबै। गे मैया, ओकरा खाइ छै? हाँ, तब ने गर्मी चढ़तै तब ने मारबै भए के गोली। गोली मार देबै? तब की? भाय के? हाँ। बाप रे, तऽ पागल जकाँ बोलै छै तऽ। पागल छै तऽ हमर भाय पागल छै तऽ हम रहबै सही? सही तऽ ओकरा गोली से मार देबै। तऽ की हेतै तऽ? तऽ समाज के आदमी की कहत? समाज के आदमी की कहतै? कोइ आगि मुततै तऽ ओकरा कोना देबै की? तऽ ओना मारि देबै जे स्पॉट मर्डर भऽ जेतै तब? भऽ जेतै, भऽ जेतै। अहाँके डर होइया की? तऽ डर नहि लागत? जेल कऽ देतै तब की करब? ई जेल के मगिया निकले, जेल में तऽ तुरते जेल भऽ जाइ छै। तुरते कहीं बेल भऽ जाइ छै कि ओहिमे रुपैयो लागै छै खर्चा? तऽ रुपैआ लागै छै तऽ लागै छै, हमर नहि लगतै? अहाँके नहि ने कमाए पड़ि जाय से दया लागि जाय? कमा कऽ रखने छै ओते। तऽ रखने छै तब ने बंदूक लऽ कऽ चलै चलैते। ए, अहाँ तऽ खाली बाते रहै छी कने हटगर जुदा सनक। लगियन तऽ पाइ जोगा के तऽ रखले रहै छै तोरा बुते, आ तोरा बुते हेतौ की? आ कमा कऽ देबै तऽ कला ने रखबै? अपन बच्चा अथिये नहि होइ छै। एगो तऽ इहो ने साफ कयल भेल पर जो हो जो जो हो। गाय युद्ध छिड़क गेल है, जल्दी सन बांस के टोटला ला गोली, सीधे गोली मार। हे, तोरा फाड़ दो सोने कपार के फाड़ देबो। छो गो के छो गोल गोल दाग देगे। ए, तू छह गो गोली हमरा मार दे। अभी सता के मार देबे। आज तक किया बुझे हो? गामा के मुंह के ताके जब बाप क्या हुआ बे, उठाना कुछ हो गई, उठाना सोचा हलाल ला। माथा फाटल जाए कन के लगा। लड़ाइ करबो ने माथा बाप रे फाटल जाइ बाप। छै, माथा फाटल जाइ छै। लड़ाइ करबो जा। कथी लगो जल्दी। जल्दी लगा करै छै, लड़ाइ करना ने बड़ा तेज छै। उठ। बाप रे बाप, गे मुर्गी। की कहै छै? मुर्गी। आ आ किया हमरा मारै छी? जब बुझै छी ओतऽ रेस्ट भऽ रहल है तऽ तू तू हमरा खाइ लए दऽ देने रहिते ने। आँय, जल्दी से खाइ लए तऽ ला ना। बोलबै तब ने, तऽ मारै छी अहाँ। बाप रे, जल्दी लाना, देह में हुब रहतै तब ने लड़बै। अच्छा, दै छी। जल्दी ला, आ जल्दी। आ जल्दी लगाओ रे जल्दी। ए, लगा दै छी, लड़े घरे करो छै लड़े। आ कनी तबियत में दुख आई है। केतबो भाग मारा नहीं करब जाया। तऽ कहतै कि हम लड़ाइए करू, लड़ाइए कर। आई बाप रे बाप, बाढ़ने जाया। तऽ दाब दै छी कनि, तेल तऽ भऽ गेल। बाप रे बाप, तनी माथा हमरा ठीक हुआ दी सार तब की करबै से नहीं कहे। हाँ। एकरा छोड़बै नहीं। ए। कनी कनी माथा खाली कनी ठीक हुआ। हाँ, तऽ फेर एकदम बात करै ला चिचियाइ फेर। तऽ चिचियाबै नहीं गए, छोड़ देबै ओकरा। तऽ अभी हम छोड़ देब तऽ केहन मन भऽ जाइ छै? एहन मरल तो तऽ बोले हो तऽ मरि जाए। तऽ भेने मरि जाइ छै। बाप रे बाप, माथा पार नहीं जाए। लड़ाइ करना बड़ा मन लगैत रहै छै। एकरा छोड़बै नहीं, एकरा एक बेर मारबै तबे ढंग से तब ओकरा। हाँ, तऽ जाउ लड़ाइ करू गन। बड़ भा भका ना करते तो छोट बा भका हम छोड़ देबै। एते आसानी से ओकरा छोड़े वाला नहीं छियै, एते आसानी से की बुझै है? अलग अपने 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 सब किछु अपना मन से करत। मरबै तऽ पाला ना। रे टुनकी वाला, ऊपरे ऊपरे तकबी तऽ पानी कतऽ मिलतौ जब पानी नहि सुझाइ दै हौ? आँय। गे, की कहै छै? हमर चोन आबि गेल हौ, चोन तामस से चोन आबि गेल हौ। ऊपरे ऊपरे पताइ छै। दूगो रोटी खालिए, पानि एक गिलास पीबै, तकर बाद देखिए। ओ भुटिया मौगी तऽ हम छोड़बै नहि। जहिया से ओ भुटिया मौगी अयलक हँ तहिया से घर में कर्रा मचैले ओ भुटिया। गे, तू चिंता क्या करै छै? हम खा लेलियै ना, आब एक गिलास पानि पीबै आ फट्टा जखन से चलबै लगबै तऽ कोइ बाप नहि काट देले। छोड़ के आब ठीक भऽ गेलो हमरा। जा, ई केना केलकै? ठीक भऽ गेलै तऽ की करतै? एकरा छोड़बै थोड़े रे? एक बाप के बेटा चल, निकल रे, निकल, एक बाप के बेटा छै। हे! निकल। हे! तोरा हो चुकी रे, तोरा हो छौ, तोरा होइ छौ। ये तऽ हम देखाइए दै छी। नहि तऽ आइ तऽ केना करै है गे? तोरा छोड़ देबो रे। हैया, मर जा, हमरा साक मार देलक। नीक करे हो, नीक करे हो, मारे हो। बड़ भए छी तऽ तू अपना मन से करबही काम? कत्ता बैठ रे, अपना मन रे। अतऽ या मीन लै नै। कथी अपना मन से घेर लेबही? कथी मार छी। अमीन द्वार हो छै। दाइ दाइ, केना हम करै? गारि देलियौ। एना ए, कथी छियै? कथी के छियै? आधा आधी जे अपना मन से बाँटि देलहक, अपना मन से बाँटि देलहक। हाँ, बाँटि देलहुँ अपना मन से। हे, हम इनको मोजा नहीं देंगे, मोजा नहीं देंगे जब तक पंचायती नहीं होगा। अमीन नहीं आएगा तब तक हम मोजा बजा ले जकरा बजबै के छी तकरा बजा बजा ले। हट तो साला। हट आइए अपना मन से चलेगा सोने कपार फाड़ देंगे फाड़ देबो कपार। कपार फाड़ देंगे हम पूरा छोड़ दे। क्या समझता है तू क्या समझता अपना मन से हाय हाथ हाथ लगवा। बचाओ अरे हट के रहना तू अखन हाय अरे छोड़ ना यार पार हपक फुट जेता इधर आवा ना कपार तो फाड़ देबो ओकरा हम। पूरा फाड़ देबो हमरा हाँ? तू का खा ले। किया करत रह तू सब दुनू भाई में मतलब अबे तू क्या छै बात तू पंचायतिया छै रे देख जा एको गो समाज के ई गुदामे नहीं है एको गो समाज के ओ हम ना गुदामे समाज के समाज हमर की ओ ई नहीं ए, गुदामे। समाज से बढ़िया है हाँ रे, समाज से बढ़िया है हाँ? समाज समझियो नहीं। मुझे कपार फाड़ देगा छोड़ो भाई ओहे बढ़िया रे दुनू प्राणी ओहे ओ, बढ़िया रे कला लड़े छा बिना भास के ऐसे भाग ला तोरा ए खुटा खुटी कला कर देलका के कर ए हो यहाँ फाड़ के विदा कऽ देबो नहीं तो भाग ए ज्यादा लब अब लब उहे बाजा, देखी समझला तू ना? बउआ। ओ अब तू यहाँ कर। ना नहीं होता 10 गोरा के बैठावा गांव घर के आदमी के आ पंचायत करा यहाँ पे आके अरे हम तो कहे छे लेकिन ई ककरो बाते ने मोजर करे नहीं है तबे मोजो बाप रे बाप ये बंदूक मंगल तंदूक से बउआ, फेंकने है ई मौगी जे है यह रंगताल घर में मचैले ई तऽ सतवार्ती छै ई कोनो लड़ाई करै ये छै बहुत गे लड़ाई करै छै अहाँ की हम करबै ओ गे तू जे सिर पर पढ़े ने सिखले छी ओ, इधर आ। अरे जा जे जे कह जिससे से पूरा बहुत से बेसी बुझाइ छै रे हम सिखा के रखने छै सएह बुझै छौ ए, ई खुटा खुटी कला कर रहा है अब तू यहाँ कर बोल। अब तू यहाँ कर ए देख एक बार बोला रे। ले शान को लड़बै आखी तू। लड़बै लड़बै हो बात मोजर कर रखने कथी मोजर चला के कथी इधर रहा ना सोजा बाजार देंगे 10 गोरा के बजा ना हो गांव समाज के यार आदमी के सुन बजा बना लियौ, तू उ कोनो समाज के वैल्यू नहीं दै है बुझलियै ना किया नहीं सबके दै? गैर करे दुनू प्राणी किया नहीं वैल्यू देते नहीं वैल्यू देते गांव से हटा देबै ज्यादा लब लब भाई बाजते तोरा ओइसँ पहिले हाइक देबै गाँव गाँव से रे तू हमरा गाँव से हाइक देबै ज्यादा लब लब नहीं तू बाजा जादे लब लब ने बाज मारला ना झाँझ भरि के छेबे करे भाई के तोरा एहन एहन देबै के चलबै दाय के के दाय केना बोलै देख ली, छथिन लास्ट देख ली में हो जाता। अब अकरा में के अथी, ओ तोरा हम जे अरे नहीं समाज के मोजर देबा कर खुदा के काका मोजर देबा ओकरा भाव हाँ ओकरा मोजर देबै ओकरा देबै देबक ना हाँ ओकरा ओ। देबै कहाँ तू फंसे छै अगर खुदा का काके अथी में मेंटेनेंस में ठक अगर सकबा तू अरे बउआ मेंटेनेंस ओकर है लेकिन उ तो ये उचित फैसला केलक समाज के वैल्यू नहीं देबो मने कर खुदा के काका वैल्यू देबो ई बढ़िया पंचायती कर रहल छै हाँ तो ठीक छै जब गए खोदे काका के तू भेलू देबक हाँ। तो गए खोदे काका एते पंचायती ठीक छै बजा मंगरुआ हाँ की भेला एना कर तू जो गए खोदा काका के बजने जा अंगना में बजने जा बजैया। हाँ ओकरे भेलू देते तो हम ओकरे बजेबै अंगना में बजैया कि वहाँ करबा यहाँ जे करबा पंचायती तो लड़ाई झगड़ा बार बार होता समझला दूरा पे जाइ छै बजावे अरे तो हमरे दलान पर लकै है ठीक है जाइ छै बथानी दूरा पे पर बजा के लेने आबै ठीक छै जो बथानी पे ना जो हाँ जो ने जो ठीक है जो। बजैया छियै। चलू बथान पर बंदूक लऽ के कोई किछु बजतै तऽ ओकरा अथी कऽ देबै चल अच्छा ठीक छै चल हाँ मगी खुरपी आर हंसुआ ले ल ले चल आइ देखा दै छियै ओकरा हम इएह से गर्दन कटबै अरे भाई पागल भऽ गेलै हन घास काटबै अपना गेल की चल तऽ चलू ने तऽ बात करैया काटम कत्ता पर जेतै ध्यान रहैया कथमा पर हम ओकरा तऽ हम के अथी कऽ देबै हम पंचायती करे में अब हम सकै नहीं छी अच्छे ई सौराव जबरदस्ती उठा के लऽ के चलि आयल कते चिकन पूजा पर चली बैठल आ से लऽ के चलि आयल उठा के रे रे कहि देने छी ने ओकरा सबके आ कि नाश्ता बना के रखै ला नाश्तो नहि केली हन आ नाश्ता कर छी तहन दवाइ खाइ छी आ से हमरा तऽ उठा के लऽ अयला हमरा बाबा तू चिंता नहीं करा चला ना तो परोठे बनवा देबा तोरा ले अरे रुक रे नाश्ता कऽ ए, लिया जा, रुक दवाई रे खा रे लिया रुक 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 की भेला पेशाब लाग गेलो पेशाब करबो इधर आ इधर आ ना रे अबे धोती उठा अरे धोती उठा ना तो सारवा खा दो हमर बाबा। ना का के रखिया बउआ ओह केकरा चक्कर में फंसि गेलो आइ आँय आर ओकरा पंचायती करे वाला गांव घर के लोग नहीं मिले हन आ से ई बाबा के कहलक हमरा लऽ के आवे ला रे की भेला हो? भनर भनर करै छै हाँ? नहीं नहीं कुछो कहै छिया जो एक चुरुक पानि लके आ हाथ छोछब कथी रे हाथ छोछब रे हाथ छोचब कथी के कहै हाथ छोचब हो रौ सरवा रे हाथ काटे हाथ के, हाँ। धुबै हाथ धुबै ओ हाथ जो। धोए के हा लके आ बुढ़वा केहन केहन काज हमरा से कराबे है आँय रास्ता पेरा के वएह पानी लाबू ला आह। जब तक पहुँचबै बुढ़वा लग तब तक ई पानि टिकतै कि नहि टिकतै हाथमे बुझ अब अल्लाह हो ओ बाबा ले अल्लाह ला रो तोरा कहलियो पानि लऽ के आबे ला ही हाथ पोछ दे हमरा में कान के देबो आ कनैठी दऽ देबो हम हाँ, ओ बुढ़वा के अहाँके एते नीचा से लेबै तऽ पानि चूबे ना करतै लोटा है कोनो की हाथ लोटा में में भूल रहतै भेल छौ हाथ में भूर कहाँ हो चल सरवा कहीं के एगो काम ढंग से नहीं करे है आए चले में किया नहीं बने है गोर हमर लगे है टेढ़ा भऽ गेलै हन अरे तोरी के हैं? हैं? ई चप्पल हमर टेढ़ा भऽ गेलै हन नहीं हो बाबा ई वाला हमर है ई तोहर है बुझा यो सरवा कान हमर के बीटी वन धरा देबो धरा बुझले ने बुढ़वा के अहाँके मिस्टेक भऽ गेलै ना गलती से एक भऽ गेलै हम चला देखै नहि है लेने चाहता कोन से तू हमरा। तखन से हम कहै छी कि हमरा चलै नहि बनै है कन ए आ ई हमर चप्पल पहिर लेलक गौ सरकार बंदूक के घर पर रख के आओ पंचायती में आ बंदूक उंदूक लेके नहीं आयल जाइ छै ए अहाँ की बाजै छी का तऽ गोली मारि देबै हम बाप रे नहीं यौ, गोली दबाई नहीं सुनतै। नहीं नहीं नहीं, नहीं हे! पंच परमेश्वर ई हमरा जे गोली मारत हम कमजोर छी सोझे खुरपी पीजे छै तो फांसी तू ताबे कसबी ताबे तो तो गोली मार देबो हाँ, हे, छो मार उतार देबो तोरा ए, ठीक छै का ए, बंद कर बंद कर गड़ खोदा काका हाँ, आइयो आइयो हाँ, बैस बैठ बैठ रे मुँह तक्का रे फिर सरबा देखे तो हुराइट देबो हुराइट ला भय रास्ता परेशान कऽ देलक हन हमरा एला काका एला हाँ गोर लगै छिया हाँ गोर लगै छी कक्का हाँ खुश रहू खुश रहू काका गोर लगै छी हाँ आनंद रह आनंद गोर रह लागै छियनि कक्का हाँ, कक्का खुश यो रहू। कक्का ई की कहै छथिन हम समाज में नहीं रहू ई दुनू मर्दा मौगी नाको दम टेकैले हमरा ए जनाना कानून नहीं हाँ, ये के- बैठू बैठू ये मौगी तखन से के नहि छै देखो ये नकल बैठ न गई। ए के बे चुप रहो चुप अपने नकल अरे पसार के म- देखबै छै समाज के अरे मर्दा मर्दी हेतै ए मर्द बा- एकदम अहाँ सही कहलिए आ तऽ मौगी मेहर के लड़ाई नहि छै आ तऽ मर्दा मर्दी जे हेतै से हेतै गप हाँ हाँ कहलहुँ काका हम एतऽ छलहुँ माल जाल के सानी पानी लगबै रुक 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 की? रुक ए मारा कनी पाछा आ पाछा पाछा कहू आ ना ना आगे से जे कहे के आ कहू ना अरे पाछा आबा तहन ने कहबो मारबै जल्दी आ, पाछे हमरा जल्दी आ। की कहैया कह की कहलहुँ कहलिए कि कनी यहाँ पे हगुआता हगुआइए हाँ बुझा हगुआते ये हगुआते बाज पूरा बातो ने बाजलियै अहाँ कहै छी हमरा पीठी नोचै लए आँय, अरे नोचै है भिनसर से तब पर हाथ नहीं पहुँचा कहीं नोच दे ना आ नोचते नोचते बाज नहि नहि पहिले नोचे अहाँके दै छी तकर बादे हम बाजब आ, आ, तखन से अहाँके कहै छी आ, सुनि लिअ बौआ। सुनि लिअ से सुनै नहि छी भेलै हौ आ, भेलै अरे कनी और अंदर डाली रे नोचे छौ बहुते रौ है हमर हाथो महक जायत तू तऽ रौ कनी नीचा हाथ दऽ के देखी ना काटै छै रौ नोचै नहि छै हम दोसर के गाय में हाथ हम नहि दै छी नहि तऽ रौ, महकै लागत सरवा कहीं के महकै है बड़ बात सुन ले बात सुन ले पहिले ए, देख देखा हाँ, बात। हम छलहुँ एतऽ सानी पानी लगबैत माल जाल के हाँ हमर कनिया हक्को बिक्को भऽ कऽ एकदम बफारि तोड़ैत रहरिया खेत धांगैत एकदम बम छल आयल हमरा लग हमरा लग आयल हम कहलियै किया तू बम छले ले गे तऽ हमरा सबटा बात कहैया से अहाँके भैया बिन पूछल अबे टाट फड़क लगा रहल यऽ अब तू यहाँ कह आ ओहि कारण हमर बहू जे कहलकै तऽ हमरा बहू के गट्टा सोझ मचोड़ि कऽ आ कलकत्ता से भागि जो मौगिया तोरा बहु गट्टा मचोड़ देलकै अरे हमरा ने बहु मचोड़लकै तो? हमर बड़का भाय हमरा बहु के गट्टा मचोड़ देलकै ओ, आ बड़का कलकत्ता से भागि जो नहि तऽ पीठी ततारि देबो पीठी ससारि देबो रुक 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 जा की वाला काका अरे टाइम देखा दे टाइम देख आ, 9 बजे में अखन 5 मिनट देरी छौ हमरा दवाई खाए के छै बुझले ने हाँ रौ हाँ तू किछ बजबे बजबै ने किया ई सीधे बजी बजी ने बाजे तक की भेल बाजू ने की भेल तऽ ई मगिया धोछिया तऽ हमरा देखे ने चाहै छै कखन तो हमेशा लड़ाइए करै छै कि मारही ला दौड़ै छै छोट तऽ ई कहलियनि जे एलखिन घर पर तऽ कहलियनि कि जे देखियौ ने एना बात छै जे हमरा ने झगड़ा करै छै नहि देखै चाहै छै। कहलकै ठीक छै, हम बीचे बीचे घेर दै छियै। आब ई अपना घरवला लगन के एलखिन, आब बोला के लऽ गेलखिन हुनका घरवाली के बात से एलखिन आ हमरा घरवला के कंठ दाबि के मारि देलखिन। गधो छी, तोरा कारण एते हो रहल हो। जहिया से तू अइली हन तहिया से एना करै छी। हमरा कारण कथी होइ छै? तोरा कारण होइ छौ, तू एते करबै छ। गधो छी, तू घर में आग लगैले छी। तू लगबै छै आग, जे सै के लऽ के गेलियै, कहली उठा के पटक दे, मार दे। आ तू जेना जेना सै के कहै छी तेना तेना तोर सै नहि करे भुटबा से। नहि करे छै हमर तोरा। तू हट केन छौ, तेर केन छौ? हाय हाय, एको बेर लबर लबर, एको बेर लबर सोझे भट्ठा चल जाएगा। हट जाओ, सोझे। खबरदार खबरदार, रुक झुरा, रुक रुक, खबरदार खबरदार, टाइम भऽ गेलो। टाइम भऽ गेल? हाँ। कथी के? रौ, हमरा दवाई खा के छै, कनिया के कही दूगो पराठा सेक देतो। बुझल कक्का, पूरा बात तऽ सुन लहक, तकर बाद पराठा। अरे हम जे सुन खाइ के तऽ लेलियो, खइहा। सुन लेलियो, समझ लेलियो। ओ कक्का, जे फैसला करै के छौ से अखन करऽ। पुष्पा फैसला करियो है, हमरा सिखाबै छै। 20 गाँव के पंचायती हम करू, आइ काल्हि के जलवन हमरा सिखाबै छै। हेयौ। अखन तक अयो, आइए फैसला खत्म करू अभी। एकदम सही बात। एकदम अभी फैसला खत्म हाँ, करू। हाँ, कहिए ने कहिए। है, अहाँके कहने हम फैसला कर दिए हैं, अहाँके कहने हैं। अहाँ तऽ खा पी के बैठल छी, हम भूखले पेट टुआ रहली हन। अब मरि जाब टिंगा बिगड़ फुलबला चल जाब, क्यों हमरा देखत? अहाँ बैठ के खाओ, हम सब चलै छी। हाँ, जाओ। चल। जाओ। जा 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 जा। बौआ, चलै छी हम। अरे तू तऽ कम से कम बैस हक, पंचायती तक सुन ले। हौ हौ काका। ओ, ओ रुका ना। रौ, जा दही ने, कथी लए ओकरा टेंशन करै छै? अरे हम छियौ ने पंचायती करै लए। है, मुँह की ताकै छै? हाँ। अरे बहू के कही ना कि एक कप चाय बना के लेतौ गन। हाँ। पंचायती भेल है, चाहिए बना के पिए ला जाइ। चलू, बना के देबै, चलू। केना ई बैठ रौ रे, कथी भन बनाय छै? हाँ रौ, कनिया के कही ने दूगो पराठा जाके बनेतै, अबै छियौ खाय ले। हाँ हाँ, आबा, जाइ छियै बना के। पंचायती करबे नहि करलखिन आ पराठा खाय ले अयथिन। चल, बात करै। रौ रौ सरवा, सुन, अरे बा, कहीं के कत्ता जाइ छै? हाँ? गुमुआ कत्ता जाइ छै? की भेल हौ? एक काम कर, एक लोटा पानि लेके आ भरि के, हम जाइ छियौ कनि झाड़ा पी लैया। हे भगवान, केकरा चक्कर में हम फंस गेलू? जे जल्दी कर ना, जल्दी परोठा छानि के दी। नहीं ने एहिमे हम घुसि जइयै? आँय, जे अहाँ बजै छियै, आँय, ओ पाहुन छथिन जे पराठा आ भुजिया बना के देबै? आँय, की करबिही? जकरा ओतऽ जाहे ई पंचायती में तकरा पेड़ के राखि दे। अब की करबे? एहन पंचायती नहि देखली कि आके सोधे ला चलेलक हमरा सोधे ला। ओते बाजबिही तऽ सुनि जेतै, ओते कसि के नहि बाज। हमरा नहि डर यऽ, हमरा नहि डर यऽ। फेर पंचायती होइते रहि जेतौ, होइते रहि जेतौ। लऽ लिया, लसकल रहतौ तब। रे जल्दी आ ना। हाँ, रे कखन हम दवाई खेबै रौ? हाँ, टाइम लेट भऽ गेलै। हाँ, 10 बजे दवाई खाओ, ओ देह में लगतै दवाई। रे, आई, कखन आई, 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 जेबै? आई। काका, एलिया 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 लिया। देखी, हमरा 9 बजे दवाई खाव खा के रहै छै आ 10 बज गेलै। अच्छा अच्छा अच्छा, ओके। अखन खेबै दवाई? अब कनि देह में लगतै। जल्दी लाउ ने ये। जल्दी काका खा आ जल्दी से नमाज के पंचायती कऽ दे। है, मुँह ताकै छी, अरे घाम से पूरा देह भींग गेल। अरे पंखा कनि डोलाउ ने। हाँ, मुँह ताकै है कन। बज्जर खसब, जते पंचायती ने करे ले तते सोचि के खा गेलै, सोचि के खा गेलै। खा खा खा, पंखा डोला दियौ, डोला दियौ, डोला दियौ। मुंह में घुसा दिया पंखा, अरे पीठी पे करिए ने हैं? जेना बहू छै तेनते पंखा डोला दियौ पीठी पर। कनिया, केहन बात कहि देलहुँ? हाँ, फिर से बहू के हमरा याद दिला देलहुँ। अरे बेचारी कतेक लक्ष्मीनिया छै, अच्छा सबेर सकाल टिंगा बिदौल फुलबरिया चल गेल हमरा छोड़ि के। दुनिया रे, ए साड़ी में ने पश्चिम साड़ी सब खींच के रखले छियै। नहीं कनिया, की कहै छी, अरे पानि गिरै है नाक से, तार नहीं गिरै छै, तार नहीं गिरै छै। जते इहो बुढ़बा पंचायती नहि करत तते भाई पेड़ के दुनू प्राण करे। चाह भेल? हँ। चूल्ही में घुसि जाइए। सब चीज दूध तऽ जरा दै छी। सबटा दूध जरा देले तऽ आँच तऽ मुझा जाइ छै, हवा बहै छै तऽ। हवा बहै छै एहन तऽ कहीं सब चीज हमही कऽ दू। एहन कहीं पंचायतिया भेल हँ? पेड़ देलक आ पंचायती जहन भेल हन ने, ओ एगो के कहै छै पराठा बना, एगो के ओकरा कहै छै लारू की ने, ओकरा लारू ने, कनि लारबो करू ने। चाय बना। हमरा सबके नैहर तऽ में नहि की होइ करबै छै। तऽ कहै छै तऽ हमरो सबके नैहर पंचायती होइ छै, लेकिन एना नहि पेड़म वाला होइ छै। एक तऽ कहीं पेड़लक। छानू छानू जल्दी जल्दी। हराइए हराइए, लाउ ना, हटो नहि हो जात, हटो। रे भेलौ रे झुनालाल। हाँ। हाँ काका, भऽ गेल। कखन से नाश्ता कऽ के इंतजार करै छी एक कप चाय ले। हाँ, तरसा गेला तू हमरा। या भऽ गेलै, भऽ गेलै। अरे एते टाइम लागै छै बुझक? हैं, एक घंटा से इंतजार करै छी। बस भऽ गेलै। रौ, की भेलौ? हैया हैया, भऽ गेलै। ला जल्दी से। ले काका चाह। रौ, ई कथी के दूध के छियौ? बाप के अल्हुआ के दूध के छै, जे दूध के बनै छै से दूध के छै। बाप के अल्हुआ के दूध? हाँ। हैं रौ, एना किया बजै छै? हैं, अरे ई पुछबे ना केलियौ कि कथी के दूध के छै। हैं, झचकार के बाजै छै। झचकार के नहि बजबै काका, बुझै नहि छै कोन दूध के पियै छौ। रौ रौ सरवा, रौ रौ, चिन्नी के अछैन पड़ि गेल हन घर अछैन मे। नहि पड़लै हन, कमे मीठ पियल जाइ छै। एक काम कर। हाँ। जो दूगो पापा बिस्कुट मंगा दही। हमरा पाइ ताइ नहि यऽ। रौ रौ, तोरा पास 5 रुपया नहीं छौ? हाँ? तऽ 2 रुपया नहि यऽ तऽ 5 रुपया लए बात करै छौ? चाय बना के दिअ, बिस्कुट दिअ, दालि बूट आनि के दिअ। बड़का कुटुम एलखिन हन, ओहि दुआरे हमरा सब कुछ आगू में चाही। ए, एना किया बाजै छी कनिया, एना किया बाजै छी? ठीक है तऽ बाजै छी। हाँ, ठीके बाजै छी। अरे हमहूँ कतहु जतौ काम करै लए तऽ 500 रुपया देहारे दिता, आ जे ओ हम बाधित कऽ के एतऽ जे एलहुँ हँ तऽ पेटो से गेलहुँ, पेटो से गेलहुँ, से कहू ने। पंचायती के सुधार लेलखिन, पंचायती सुधार गेलन जहने का पेट पर गेलन। अरे पंचायती एना नहि होइ छै हॉल दल में। हैं, अरे पंचायती होइ छै नरमी सँ, आराम सँ। हाँ। अरे ओ चुनालाल। आब एकरा की भऽ गेलै? आँय? सोति के खा गेलै, सोति के खा। रे बाप। अरे ओ चुनालाल। है, की भेला? बाजि नहि होइ हा? आँय, रे चुनालाल, रे चुनालाल, आबो ने आछन भरला पेट नहि भरे हा। रौ रौ, खाली खाली चाय नहि नीक लागै छै। 2 रुपया दही तऽ कनि। हँ, दूगो पापा मंगबाबै छी। 2 रुपया हमरा कतऽ से आयत? रौ, तू ओकरे जैसा भऽ गेला। हँ, दही ने। यो सरकार, गोर लागै छी अहाँके, हम दै छी 2 रुपया, लेकिन अहाँ लिअ 2 रुपया। सोति के खा गेलखिन। लिअ आ हमरा पंचायत। हम सोचि के खा गेली। हँ हँ। नहि बाजा, नहि बाजा। ले। हमर ले, 2 रुपया चाही ने, आ ले 2 रुपया। ले, भेलो भऽ ने? गेला, जा। आ, ठीक। झुनालाल। हाँ काका। रौ, ले ले ले, जो दूगो पापा लऽ ली हैं। तऽ आनि ले ने अपने काका। रौ, हम जाउ? हमरा चलल हैत, ओते दूर चौक छै। ले लऽ ले। जाइए पड़तै? नहीं नहीं। ठीक तऽ छै, हम तोरा लेने जाले आबै आ छी। जेतौ। ठीक छै, लेने आबै छी। हाँ, कहलहुँ कनिया। हाँ। हाँ, बैठू ने, बैठू बैठू। कहलहुँ के कतऽ नैहर भेल? नैहर से की मतलब छनि हिनका? देखी देखी, अरे नैहर केहन बात करै छियै? अरे जानने बुझने रहबै तब ने कहब ओतऽ वाली कतऽ गेली। कहियो आयब तऽ। हाँ। कतऽ नैहर भेल? जटमलपुर। जटमलपुर? हाँ। अरे वएह जटमलपुर के बगल में जे गाँव छै खटमलपुर? हाँ। ओते तऽ हमर सारू रहै छै। आ भुल्ली भैंस जे पोसने छै सारू। हाँ। भुल्ली भैंस। हाँ। चिन्है छियै ने? भुल्ली भैंस तऽ अनेको दूरा पर रहै छै, तऽ एना अपना काका। सबके चिन्ह लऽ जे। लेना। हाँ। अच्छा आ, आ, ई की तोड़ तोड़ के खाइ छै काका? एक घंटा हम पकड़ने रहियै। आ, हैं। ला ला। ले खा। एकरा हम जेब में राख लै छियौ, घर पर खेबो। अभी खा ने। हमे अरे बेचारे एते हड़बड़ में हमरा नहीं खायल हैत, आराम से खेबै। तू सब बड़ हड़बड़ाइ छै। हैं? कनिया। हाँ। लिया, छाउर लऽ कऽ धो देबै, चलै छी। काका जाइ छै काका, पंचायती कखन हेतै? हेतै हेतै ने, हेतै हेतै। हैं? जा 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 जा, हौ कतऽ निकलल जाइ छ? पंचायती हमरा कऽ दे ने जल्दी सँ। आँय। रे हेतै, पंचायती हेतै। घर पे हम जाइ छियौ, आ ढेकार मारबौ, आ दिशा मैदान करबौ, मन हल्का हेतौ, तब पंचायती करबो, तब कहै पंचायती छथिन करबो। 10 दिन पर पंचायती करथिन की? हाँ। आँय? आ परोठा फ्री में के मतलब खा के तू चल गेलक हो। बुझियो। बुझा मरबाय हम नहीं पंचायती तंचायती के माने छी। आकाश के तोड़ के फेंक। कथी तोड़ के फेंक? नहीं नहीं ना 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 ना। नहीं, बहुत पंचायती का हो बहुत अच्छा। हम अथी कॉलेज में ए बबुआ, ना ना फड़ ताला अकरा या हट हटा अरे हटे नहीं लागा मत हटे में तो कपाट फाड़, कपाट फाड़ दो के। आना तू आने तू आने आना आना सीधे फाड़ के तो आसमान छोड़ दो। सोजन बांस को खड़ा तू आने खुद बांस खुजल हा बांस मर्डर कर देबो यार, मर्डर कर। ओइसे पहिले गैर में बांस खोद देबो रे तोरा। हां तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो, फरसा लके गैर के कपच देबो। आने तू बेसी अथी बा। तोरो में के फचाइर देबो रे। आह बोग निकले से तोरा फचाइर दे। फेर आने रे आने आने रे। मार देलक हमरा घर वाला। बुझाइ छु रे। इधर आ के दा। मारि दे तब, मारि दे तब। दांत काट लेला हो, बिख लग जेते हो। ना ना बिख लग जेते। ओ, कम साउंड हेरे के की भेलै हो? फैसला नहि भेलै हो? की भेलै? फैसला तू त भेलै? बाजबे न कर, हैं? तू त बाजबे न कर। तू की भेलै? ककरा पंचायती करबै ले आयल छला? साला के उ हमर फरोठा खा के चलि गेल। हैं, हम पंचायती नहि केलक, हमर बहुत आटा सनबेलक। तोरा हमरा हम पहिले कहने छलियै भैया, की भेलै? फैसला की भेलै? भेलै? आधा लीटर में के जरा के चाय पी के चलि गेल। कथी हो आधा लीटर? बिस्कुट खिया गेलै ना, चल एना पंचायती ने कऽ के। पंचायती ने कऽ के गेल हन। तू एक बार ने केहन तोरा आरके हम पहिले कहलियै हमरा ओकरा चक्कर में नहि फंसा। ककरा चक्कर में? पंचायती नहि कर के। हे, ओ साला के बचा केला, साला के काटि देबै हम। जनै के हमर फरोठा खा के गेल। बज- बज- ओकरा बचा केला, बज- पकड़ि केला बज- साला के। अकरा हम अखन देखबै छी। तू हम फाड़ि देबो, फाड़ि देबो आइ। मर्डर कर देंगे हम। दोनों को देबो मदान दे। आ जा, आ आ जा, जा, आ आ तू तू मदान में फरिया ले छो। फरिया ले नहीं, हमरा डर होइत रे, हमरा डर होइत रे। सीधे फाड़ि देबो रे, सीधे फाड़ि। सारे इतना खराब फिरे ओ तो हम खुद नहीं घुरे थी। हाँ रे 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 धारा फिरे ने रे रे गिरे वाला है नेरी रे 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 लाग जेते रे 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 की करे छ ना हो रे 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 सरवा रे गिरे दे ना ओ बाप रे। कैर पड़े है पूरा रास्ता पड़े हमें। कोन पंचायती तू करे छ बाप के अलुआ? रे कत्तो लेने भागल जाय था सरवा रे, तू तार न रो। ओ ओते लेने जाय छ त तू फंसा के लहान तू मामला के। रे हमरा पूरा धोती गंदा भ जा सरवा, हम कान के कनैठी द देबो रे रे उतारने रे। आगे ले। धोती गंदा। हे, सब तोरा कारण भरला, सबटा तोरा कारण, तोरा कारण हो जा। तू की जाने पंचायती कऽ के फैसला जल्दी से सुना दे जा। भागल फंसा के तू चलि गेल। फंसा के बाप के आलूआ पंचायती कऽ के सुना दियो। बाप के आलूआ, हाँ दुनू का बाप बराबर गले अपने में सुनाओ गले, हाँ अपने में सुलझाओ गले। अरे केकरो पंचायती करे से की समाधान निकल जाय छै? हाँ हां की के करे छ तू? रे देख, अरे आती मिलजुल के रहबे तो निक रहतो, आ मिलजुल के जते ई पंचायती नहीं करते ओते त घिना के अंगना के छोड़ दे। ताहि दुआरे कहै छियो कि मेल मिलाप से रहबाक चाही। हाँ मेल मिलाप के एगो गरम भेलै तो दूसरा के ठंडा रहबाक चाही, आ दूसरा ठंडा रहतै तो दूसरा के कुछ नहीं बजबाक चाही। हे हे तोरा गोर लागै छिया, तू एते ढनाक ढनाक नहीं अंगना में गए तू गैस छोड़ा। तोरा की दिक्कत हा कान, की दिक्कत हा? दिक्कत इहा छौ बौआ कि दुनू भाय आपस में गला जोड़। ई देखा गाइर कथी ला जातने चाहो। बौआ देख देख, अगर 2 मिनट हम लेट करबो तो एते हगा जेतो, एते हगा जेतो। ताहि दुआरे दुनू भाई गला जोड़ी जोड़ी कऽ ले आ आपस में मिलजुल के रह। चला लियो। जा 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 ओ जा जा काका जा। रुका न हो काका। ओ पान लऽ के अइहा। ओ काका रुका न हो। ओ बुझा बाप रो बाप, बुझा कोनो फैसला नहीं केलक हो। कोनो फैसला की करते बाप के आलुआ? सही में गए एगो बात कह के गेले, उ एकदम सही कह के गेले। हैं दुनिया के कोई एहन इंसान नहीं है से भाई भैयारी के झगड़ा के फैसला कऽ के जाए, कोई एहन इंसान नहीं है। हैं भैया। हाँ। कहलिया कि झूठो में अपना दुनू भाई आपस आपस में झगड़ा लड़ाई करै छै। आँय, आइ तोहर कपार हम फोड़ि देबह, तू हमर कपार फोड़ि देबह, ओहिसँ समस्याके निदान हेतै? किछो नहि हेतै ओहिसँ। ताहि दुआरे कहै छियै, ई जे बाँस कोरो जे गाड़ला हन, एकरा उजाड़ि पुजारि के फेक आ जनाइते अंगना एकदम बड़का लम्बा चौड़ा छलै तनाइते रहै दह, बुझला? ठीके कहै छै। आ एके ठाम दुनू भाई आपस में रहब, तालमेल कऽ के राखब। झगड़ा झांटी में की है राखल? कुछो राखल किछो है? नहि छै राखल, बर्बादी छै। बर्बादी के घर छै। तू खाली करै छली झगड़ा, हम चाहै छी तऽ नहि तऽ मिलान रहै। भैया, हम कहाँ पहिले केलियै? तू यहाँ ने खुटा खुटी तोरा गाड़ि लोक सब उसका देलको तें तू करै छली। ताहि दुआरे आब ई सब हटाबा, हटाबा आ दुनू भाई गला मिला। अब अरे ई सब हटबे करते, गला मिला। अरे जे भेलै से भेलै, बात के बिसरि जइहा भैया। गलती सलती में गुस्सा तामस पीट में तोरा ठीक है, आबि कऽ हम कहै छै कुछ से कुछ छोटकी। कहि देबै। की कहलखिन दीदी? ठीक है, दुनू दियादनी मिल से रहू की? ठीके कहलखिन, दुनू दियादनी मिल से रहबै तभिए घर दुआर चलतै। ठीक एना छै। घर दुआर नहि चले वाला है। ठीक छै, मिल के रहू। भैया, कहलिया कि अरे तोरा अंगना में कहियो तरुआ बनतै तऽ हमरा दऽ दिह, आ हमरा अंगना में कहियो तरुआ बनतै तऽ तोरा हम दऽ देबह की? ई तऽ हम चाहते छली। आ चौरचन पाबनि इएह अंगना में हेतै, बुझला कि नहि? हाँ। अरे घड़ी पाबनि से हेतै अपना अंगना में, आ दुनू भाई के घर में बैठ के आराम से घड़ी पाबनि मनेबै की? दुनू गोरा बैसब प्रेम से खायब। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै? आँय, की टुकुर टुकुर ताकै छियै? अरे एकदम सही बात हम सब निर्णय लेलियै हन, एकदम सही बात। दुनिया के कोई एहन पंचैतिया नहीं है से दियाद के पंचैती कऽ के आप सुलभ कऽ देतै, कोई एहन पंचैतिया नहीं है। आँय, झूठो में हम सब दुनू भाई पड़ल छलहुँ ओहि पंचैती के चक्कर में, झूठो में पड़ल छलहुँ। दुनू भाई एकदम आपस में मिल जुल लेतहुँ, दुनू भाई आपस में तालमेल कऽ लैतहुँ तऽ एते बात बढ़तै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, झगड़ा झाँटी केलासँ कोनो समस्याके समाधान नहि होइ छै। अरे आपसमे बैठ के दुनू भाई निराकरण कऽ लेबै आ दुनू भाई सुलहमे तालमेल कऽ लेबै एकठाम, तहन तऽ विकास कऽ सकै छै घरके यौ। आँय, ताहि दुआरे झगड़ा झाँटी कखनो नहि करब। अरे आपसमे रहबै, तालमेल से रहबै तऽ घरके तरक्की तभिए कऽ सकै छी, आ झगड़ा झाँटी केलासँ घरके विनाशके पहरा लिखा जायत, घरके विनाशके पहरा। एहन काम कखनो नहि करब जेहन काम हमसब केलहुँ।